मैगे। हाँ। अगे ने माता गुड़ तोर फिटो खोजे तो। फिटो? हाँ, फिटो फिटो। अरे। अरे तोरे में हमरे मुंह देखाय छे। एना सुन ना। मैं के मुंह देखा ना, मोबाइल छी की की छी? राम लाल। ऐ जो मोबाइल बिगड़ गेला, राम लाल आ श्याम लाल का राम लाल करै छी। रागे। हाँ, एनमा ताक, एनमा ताक, एनमा ताक। लॉटरी लेके जो मैं आगे फोटो ते रा। अरे बाप रे बाप। हाँ, रा रा। गवर्नमेंट के पूजा मैं भी एनमा रा। एनमा ताक रा, फेसबुक में देवे रा रा रा। रे बकलेल हा माटि गोवर्धन के पूजा छियै ई। रागे ना। गोर लगतैया। रागे। गौ की हमरा कोख में ई जन्म हलै, कहै छै पूजा लैया, आब ध्यान से गोर। मोबाइल में पड़ला चले चले रोहन मत तक मत तक तोरी का। अरे फोटो नहीं लेबै रे, आनो दिन हेतै, पूजा छै तऽ यान ध्यान से गोर लगिया। गवर्नमेंट के पूजा छै, हम बुझै छी ना। ना रौ, गोबर माटि के पूजा नहीं छियै। हाँ। गोवर्धन पूजा छै, गोधन छै आइ। अरे बाप रे, अरे देखी के मैं गई अपनी दादी के फेसबुक में एगो फोटो तो। अरे सो बुझालियै फोटो। अरे हमर। वाह रे। कते ई खुशी में छै। रा रा शिल्पी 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 रा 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 रा। रामलाल। रा। हे भगवान, हम कहै छियै गोर लग राम पूजा ने। चाही तऽ फोटो में उन पुन छी, फोटो में गोर लग ना पूजा करै छियै, सहल छियै। मैं गई के जाता बनेने छी, मरवा देने छी क्या? गहूम देने छियै, ई छियै सोखारी, ई छियै जाता, ई गोवर्धन पूजा छियै, एहिमे पिसतै ई गोधन महाराज। ए ई गोबर माइट महाराज। पुरुष छियै, ई महिला छियै गोधन। हाँ। गोवर्धन के पूजा नहि कहै छै? हाँ। सेहा छियै यार। आ सुन ने, एकर पूजा केना से बहुत फायदा होइ छै, नीक होइ छै, कल्याण होइ छै। दानो बिहाड़ि जे उठै छौ रामलाल, हाँ। घर दुआर गाछ बाँस जे उनटा दै छौ, लोग हाँ। उड़ा दै छै। यह सब। हाँ गो, तऽ एकरा जे पूजा करबी ने तऽ ई बचबै छै सब टीन से। यह गोबर माटि के पूजा दानो बिहार के एकरा दान जे कहन अपने सुतल छै छी तंग छै। देवता छियै देवता, कते समझेबै। ए, पकलक गोर लग ना, ध्यान से गोर लग। राम के एक बेर सेल्फी लिए दे सिल। हो बाबू। मैं के ओकरा दे दे, एक बेर के ओकरा बीच लागा। अच्छा, अपना गोर लग। बीच लागा दब। ए बिचला के हम कथी ला दाबै रे? अरे वाह, बहुत बढ़िया फोटो है। अच्छा, बहुत नीक हाँ। फोटो एलै। काल्हि फोटो घिचा। ई पाबनि जे हुइस जेतै, हाँ। फेर नहि हेतै, बरसे दिनमे हेतै या आजकल। गोड़ लग, आइए टा ई पाबनि एकर दिन छै। हम नहीं लागबो गोबर माटि के। एगो एगो गोड़ लग हे, कतौ जेबही ने, दानो बिहार उठतौ ने, हाँ। ओहिमे सब बचि जेबही, नहि उड़ेतौ तोरा। गोड़ लग, गोड़ लग, लग गोड़। ककरा लागबो पहिना? दुनू गोड़ा के लग ध्यान से। हम कतौ घर से बहरेबै ने, पहला रास्ता अनचोक में हे दानो महारानी, तोहे जे हमरा सेहा रहब तऽ हम बचि जेबै। हमरा पर दहीन रहिह तू, हम हे दानो महारानी, हम कतौ जे जेबै, हाँ, हमरा हमरा बचा बस दिह। छा छै रहिह। बचा दिह सब। बचा दिह। हमर माय सहि के तोहर कते पूजा केलकौ। सहले छी? हाँ। अगली ताले किछो ने खेना छी? किछो ने खेना तऽ छी। खा ले छी से ना। खाए के पाबनि नहि होइ छै रामलाल, ई पूजा नहि होइ छै, सही कहै छै। एके मिथिला के सब घर में होइत हेतै। अपना मिथिला में? हाँ। पूरे मिथिला में सबक घर में माल जाल छै, भैंस माल छै ने, बकरी पटरू। हाँ। सबक गोहाली में ई पूजा हेतै यार, आइए। आइए। हाँ, आ फेर आ पौरे साल इएह औजकल हेतै। कहता। कते नीक लगै छै पूजा। विदेश में जे चलि गेल छै भैया, उ बाप के हुड़िया देखते ई पूजा। ई तऽ हम तोरा लग चोदी पूजा देख लै छी। तू छोटका छी, घर में छी तऽ कते पूजा देखली, परब में समय के लिए कते गोड़ लगली, गोड़ लगी कनि ढेर। ना गे, एकर महातम कथी होइ छै गे? एकरा बड़ सतिया छै, बड़ शक्ति छै, सब करै छै अपना मिथिला में ई पूजा आइ। घर ही भेल हेतै, सभक घर गुहारी में पूजा हेतै। भैंस सबके? हाँ, भैंस छै। आ जकरा गाय छै। माल नहि छै तैयो? नहि, ओकरा ठीक नहि हेतै तैयो ई पूजा केना हेतै? केना हेतै? एकटा बकरियो ई तऽ हेतै। झींगा के फूल देने छी के गुलाबा फूल नहि छलो तोरा? एहिमे इएह फूल दै छै, झींगे के फूल होइ छै। ए, झींगे के? हाँ। माय गे। हाँ। गे, गहूम गे, जा गे, जता गे, ई सब चीज करै छी गे? हाँ, एते होइ छै, ओकर संदेश छियै, एकर संदेश छियै इएह। ए। ले, गोड़ लग। गोड़ लागै छी। ले। हमहूँ पानि देबौ। हमे दै छियै तऽ तू कथी ले देबी? आ देबी तऽ धए दे, एहि पान पर के धए दे। मिथिलांचलक पाबनि गोवर्धन पूजा की जय हो। इनक माय दौड़ा लए कथी लायल छी? दौड़ामे सबटा सामान सब लए के आयल रहियै, सिनूर, पिठार, दूबि, धान, सिनूर, देखै छी ने, सब चीज लए के एलियै, अगरबत्ती। चल ले, चल। पैसा। तोरा भूख लगलो, खा लिह पहिने, तब करबै काल्हि से पूजा। नीकसँ गोड़ लग ने, बैठ कऽ लग ने ध्यानसँ। हम कतौ रस्ता पेड़ामे दानो बिहार उठते, हमरा ओहिसँ बचा दिअ, हमरा बड़ डर होइए। कतौ रास्ता पेड़ा में दानो बिहार उठते, हमरा ओहिसँ बचा दिया बाबा। हमर माय देख केहन के पूजा केना छै। हमर माय देख केहन के पूजा करै छौ। हमरो जे कनिया हेता। बस, कनिया ने, उठ चल। आब ई कनिया के तोहर सामान भेलै, तोहे बचली भए गेलै। कनिया के तऽ माय बाप ने पूजा केना हेतै? आ कनिया मरि जा, हम बचि गेलियै, भागला। गो अरे, उ ओहो ने मरतै, ओकरो लागी तऽ से पूजा। कही ने। तऽ तू कहै छी, हम कहलियै। तऽ चल। केहन हमरा कोखिमे जन्मल ई बकलेलहा, पूजो करैत कला। आ तू हमरा केहन कोखिमे जन्मली? पूजा आजा करै छै बेसी। चल ले। आब तू जो ने, फेकना के बोलेबै ने, उ नहि गोर लगता फेकना। आय, हमे आइ आबै छियौ। ले, गोर लग पूजा के लिए एहिठाम गोर कथी लग। छी माय गे? ई हाँ? ई गोवर्धन पूजा छियै। कतौ जे जाइ छियै, बड़का दानो बिहारि जे उठि जाइ छै, इएह गोवर्धन पूजा छियै। एकरा जे गोर लगबी, सुबरबी, पूजबी ने, हाँ, हाँ। कतौ से दानो में बचि जेबही। अच्छा, ठीक छै। बचा माय देतौ। गे, चल भैया, गोर लगल कहो। हाँ, लग लग के दुनू हाथ लग। सबटा हमरा कोखमे बक लेल हे जनमल। हाँ। भैया चलि गेलै? हाँ, चलि गेलै। कहे हमरा सब ठीन से बचा दिह। हमरा हे गोवर्धन बाबा। गोवर्धन सेहा रहिए बाबा, हमरा साक्षी सब रहिए। चीज से बचा दिह, हमरा शक्ति दिह। हाँ। अब हम जइयो। ले जा। जा, अमर रहिए, जा। जाइ छियौ। हाँ, जा। रह ना, ले खो, कुटी खो। तोरो पूजा भए गेलो। या रामलाल, भैंस मारै या, कनि पकड़ि दे रति, चुमबै छै। हाँ, मारबो ना, भरि राति जे कुटी खेने थोथना झाड़ि देबो अग्नि हम। ए, फेकना। हमे या पटक दे दे भैंस कनि। हैया आबै चुमबै छियौ। छै, मार खा छै। अच्छा। डर नहीं मारते। होइए। कर ए पूरा कर। बाप रे, फुल पैंट सूट पैंट लगेने रहै छी। ए, बाजार जाइ छलै हँ। बाजार गेल छलियै भैया? छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे, तोरा देख के भड़कत भाग। ए, हम जाइ छियौ। बस लाला आ नहीं तन। अरे, हीरो बुझैत रही पाबैनो दिन का। मैं के पानि दे, मैं के एक बेर चढ़ि लेबै पा। नहि, पूजा भेलै, भैंस पर नहि चढ़ी। देखै छी ने, एकरा चुमेलियै है, भैंस माल के पाबनि छियै। हाँ। कते नीक लगै छै। आइ नहि खोलबा। नहि, आ पानि पिया के बान्हि दे, कुट्टी लगा दही, खैर कुट्टी दही, पत्ता दही, खेतै। भरि राति खिबैते छै, बेसी नहि हमरा दिमाग खराब करे छोड़ा के, सुल पेंट वाला छोड़ा के। हे, नहि बुझै छै। ओ बाजार जाइ छलै तऽ एलै दौड़ कऽ, लगलै माय चुमबै छै। मैगी, लवका गर्दामी आर वएह कीन के आनि दियौ। हँ, गर्दामी आब आनि कऽ दही, जोड़ी आइ आनि कऽ तोरा दही। गर्दामी देबो, नाथ देबो, बढ़िया डोरी देखै छी केहन देलियै। हँ, लवका। आ जे छै ने, एकरा एकटा जड़ा महीना आबै छौ माय, जैकेट कीन दे। बट, भैंस के जैकेट कीन दै छै? तऽ ऊपर से दै छै ताना आर दै छै, ओढ़ा दै छै कमर और जाड़। जा के तऽ चारू जूता कीन देबै चारू टांगी। भैंस माल के जूता दै छै बकला। ला चल चल घर चल। खुर खिया जेतै, बाते ने बुझै ई। खुर खिजा दै छै, एहिपर धए दै छै लोक, जाड़ होइ छै तऽ पीठी ले चल चल खाइ ला। ले जाइ छै। ले जाइ छियौ, कुटी खवा दे, खवा नहि तऽ भुखले रहिया। चल। चल। मुँह के नदी जे थुथले। बुझै नहि छी किछो। हलिया। पाबनि छियै। हँ, पाबनि छी। आइ नहि किछो कहै छै, माल जाल के नहि मारै छै। तू तऽ सब चीज के पाबनिए करऽ लगै छी।